बड़ी जोर से केम्हर जाओ बुझाय है उड़े जाए पड़त। साला बड़ी जोर से निकल बुझाया। उफ, आब बुझाय लटक गेल, आब नहि बर्दाश्त होय वाला है। ऐसे का कोई नहीं है, इहे से का चल जाइ छै। कहीं लीकेज नहि कऽ जाए, एहि पर बैठे पड़त हमरा। सारा जजमान जे है से हमरे लग आके बैठ गेल हन। उफ, पहिले से जजमान केहन हवा छोड़ै छी। पंडी जी बैठल है। पंडी जी केना झाड़ा फिरे, केना पंचुआ करे, आ पंडी जी के देख के हमहूँ सीखे जेबै आ हमहूँ पंडी जी बनि जेबै। आ जजमान हमरा लग बैस गेल हन। आब ओकरासँ पहिले अगर हम उठि जायब तऽ जजमान कहत कमे झाड़ा फिरे है पंडी जी, आधा फिरे है आधा पेटे में रख ले है। केनाहितो कऽ कऽ जजमानसँ हम बादमे उठब। पंडी जी अभी तक नहीं उठे, हम पंडी जी से पहले उठ जाए यदि तो पंडी जी की कहते, आधा हगलक आधा पेटे में रख लेलकै। इएह दुआरे हम बैठले रहै छी। भाई हमर जजमान रातिमे मड़ुआके रोटी दबा कऽ खेलक हन, ताहि दुआरे आइ जे है से हमर सरवा जजमान से हगा नहि रहलै हन। साला दुपहर होइवला अभी तक उठल नहि। जाबे तक पंडीजी नहि उठतै ताबे तक हमहूँ नहि उठेवला छियै। हमहूँ पंडीजी से कम थोड़ी छै कोनो। लागल रहू पंडीजी। हमहूँ पंडिये जी छियै हन। जब तक हमर जजमान नहि उठतै ने तब तक हमहूँ नहि आइ उठेवला छियै, चाहे जे हो जाए। छी छी, पंडीजी केहन पाद पादे है कान। हगते हगते हमरा भूखो लागि गेल। मोगियाके फोन करै छियै। रिंग जा रहल। हेलो, अगे मोगिया गे, गे बड़का मुसीबत में फंस गेल छियौ गे। पंडीजी जे झाड़ा फिरे है ना, ओकरा से कंपटीशन लगा लेलियो हन। है ओकरा से पहले उठ जेबै ना तऽ पंडीजी हमरा बारे में की सोचते, हमरा से पहले उठ गेल, आधा हगलके हन आधा पेटे में रहि लेलक हन। तऽ सुन ना की कहै छी अहाँके, हमरा भूख लागि गेल हन, खाना एते पले आउ। आ हम उठि जेबै तऽ कंपटीशन में से हटि जेबै ना। हाँ हारि जेबै, लेके आउ खाना। हाँ जल्दी आउ। छोट जाति के छोटे जात हमर जजमान रहि गेलै। कोइ जे है से हगत बेरमे खाना खाइ है आ ओहो कनियाके मंगैतै। हमरा एहन वेशभूषामे देखत तऽ हमरा की कहत? सरवा छोट जाति के छोटे जाति रहि गेलै। किन्तु कऽ हम अपना घरवाला के पंडित जी से हार ही नहीं देबै, चाहे जे हो जाए। आले ले। आबि गेलियै? हाँ। पानियो ला। आइयो पानी। मुँह उने घुमा के घुर जा। ए हम ये अथी पर छी बैठल गाछी लग। हाँ जाओ जाओ। ठीक छै, आइ देखबै के जीतै छै के हारै छै। हार नहि अहाँके माने के ये, चाहे 4 बेर खाना लाबे पड़तै 4 बेर ला के देबै। हार तऽ हम नहि मानब। अच्छा कोनो हाल ठीक मे। छै, हमहूँ देखै छी। हे आइ जीत जेबै ने तऽ गाँवमे खूब बढ़िआँ से अथी बाजा उजा बजा कऽ भोज करबै। ठीक छै, बैठू। ये पंडित जी कनि कम पादू, महके खाना खा रहल छियै ने। ठीक छै, कते पादे है पंडित जी। आ जजमान के देखे छी अभी तक उठल हन कि नहि। अरे सरवा, ई सरवा आगे से खेबो करे है, पीछे से जैसे निकालबो करे है। हमरे जा पड़त जोड़े। सरवा निर्लज कहीं के, तूहे जितला हम ही हारली। छोट जात के छोटे जात रह गेला। जा दे हमरा दोसर जगह।